जानकी एफएम 106 मेगाहर्जक जानकी समाचार में अपने के स्वागत अछि। राजन से सुनल जाओ समाचार। एखनुका प्रमुख समाचार। वहीं किसान आ उद्योगपति बीच भेल आइ वार्ता सेहो निष्कर्ष विहीन। सोनक मोल कालक नया रिकॉर्ड कायम। विवाहक सीजन में समेत उत्साहजनक कारोबार होबा नहीं सकल। समय जनसंख्या नहीं बढ़त कांग्रेसक बैसारक निर्णय। नेपाल भ्रष्ट के 154 नंबर पर। मुस्लिम धर्मावलंबी सबक महान पावन यादगारी हुसैन मुहर्रम आइ से शुरू। ऊखक मोल निर्धारणक विषय में ऊख किसान आ उद्योगपति बीच आइ भेल वार्ता सेहो बिना निष्कर्ष सम्पन्न भेल अछि। दुनू पक्ष पुराने अड़ान में रहला बाद फेर 22 गते बैससन वार्ता निष्कर्ष विहीन सम्पन्न भेल। सर्लाही से सहभागी मिल गेट ऊख उत्पादक समितिक अध्यक्ष वेद बहादुर बुढ़ाथोकी जानकारी दिलनि। एहि पहिने कार्तिक 28 गते भेल वार्ता सेहो बिना निष्कर्ष सम्पन्न भेला बाद आइ फेर दोसर बेर काठमांडू के त्रिपुरेश्वर स्थित आर्किड होटल में वार्ता भेल छल। मुदा वार्ता में किसान सब ऊखक मोल 5 से 35 रुपया कायम होबय पड़बाक अड़ान रखने छल त एम्हर उद्योगी सब सेहो गत वर्षक मोल से बेसी देबऽ नहि सकय के अड़ान दोहरला बाद वार्ता बिना निष्कर्ष सम्पन्न भेल छल। बीतल वर्ष नेपाल सरकार देने 41 रुपया अनुदान सहित ऊखक मोल प्रति क्विंटल 401 रुपया कायम भेल छल। भोर 11 बजे से दोपहर करीब 2 बजे धरि चलल वार्ता में लुम्बिनी से विराटनगर धरि ऊख किसान नेता आ नेपाल चीनी उत्पादक संघक अध्यक्ष दिवाकर गुल्छा, राजेश कोडिया लगायतक उद्योगपति सब सहभागी छल। सिंचाई मंत्री महेंद्र प्रसाद यादव कर्मचारी सबक सरुआ आ काज सरुआ में अपने कोनो अनियमितता नहीं केने दावी केने अछि। वास्तविकता नहीं बुझि संचार माध्यम सं अपने विरुद्ध प्रचार कर रहल वो आरोप समेत लगौलनि। व्यवस्थापिका संसदक प्राकृतिक स्रोत साधन समितिक बैसार में सभासद सबक प्रश्नक जवाब दैत मंत्री यादव नियम विपरीत कोनो भी कर्मचारी के सरुआ नहीं केने बतौलनि। मंत्री यादवक कहब प्रति चित्त नहीं बुझला बाद समिति परियोजना प्रमुख सबक बारे में लिखित जवाब 10 दिन भीतर पेश कर मंत्रालय के निर्देशन देने अछि। सिंचाई विभाग अंतर्गत कर्मचारी के सरुआ में पैसा लेने उपरागक आधार में समिति मंत्री यादव के समिति में बोलौने छल। समिति निर्माणाधीन सिंचाई आयोजना के कार्य प्रगति बारे लिखित विवरण मांगने समितिक सभापति शांता चौधरी जानकारी दिलनि। बजट पारित भेल 3 महीना बीतय लगला बादो समेत कार्यक्रम स्वीकृत नहि कयल गेल कहैत सभासद सब मंत्री यादव के आलोचना समेत केने छल। सोनक मोल आइ सेहो नया रिकॉर्ड कायम केने अछि। काल्हि तोला के 55,497 रहल सोन आइ 55,800 रुपया पहुंचल अछि। अंतर्राष्ट्रीय बाजार में सोनक मोल बढ़ला संगे नेपाल में सेहो बढ़ल नेपाल सोन चांदी व्यवसायी संघ जनौलक अछि। पछिलका 2 हप्ता में घटल सोनक मोल फेर से बढ़ लागल अछि। मोल आकाश छुला बाद विवाहक सीजन में समेत उत्साहजनक कारोबार होबऽ नहि सकल व्यवसायी सब जनौने अछि। मंगल दिन धरि दैनिक 30 किलो धरि बिक्री भऽ रहल सोनक मोल बढ़ला बाद अखन 20 से 22 किलो में आयल संघक अध्यक्ष तेजरत्न साक्या जानकारी दिलनि। नेकपा एमाले के युवा स्वरोजगार कोषक रकम व्यापक दुरुपयोग भेल आरोप लगौने अछि। आइ बैसल स्थायी समितिक बैसार से कोषक रकम माओवादी नेता तथा कार्यकर्ता के पालन पोषण में खर्च भऽ रहल दावी केने अछि। पार्टी कार्यालय बल्खो में पार्टी सुदृढ़ीकरण तथा जन जागरण अभियान संबंध में छलफल करब बैसल बैसार में स्वरोजगार कार्यक्रम में भऽ रहल दुरुपयोग संबंध में युवा संघ ध्यान आकर्षण कराबऽ खोजला पर सरकारी बल प्रयोग प्रति सेहो आपत्ति जनौने अछि। काल्हि ट्रैक्टर दुर्घटना में पड़ि घायल भेल 9 गोटे में से 1 गोटे के आइ उपचारक क्रम में मृत्यु भेल अछि। मृत्यु होबला में उदयपुरक नामेचार गाविस से 1 रहनिहार लाल बहादुर राय रहल इलाका प्रहरी कार्यालय कटारी जनौलक अछि। तहिना का दुर्घटना में पड़ि गंभीर घायल भेल भीम बहादुर सलाम मगर के कटारी अस्पताल में उपचार होबऽ नहि सकला बाद थप उपचारक लेल बीपी कोइराला विज्ञान प्रतिष्ठान धरान पठाओल गेल अछि। उदयपुरक बराहा गाविस के नागीडाँडा में ट्रैक्टर दुर्घटना दुर्घटना भेल छल। मुस्लिम धर्मावलम्बी सबके महान पाबनि यादगारे हुसैन मोहम्मद आइ सँ शुरू भेल अछि। 5 दिन धरि मनाओल जायवला ई पाबनिक पहिल दिन ढोल के मिलान हैत नेपाल मोहर्रम तथा करबला संरक्षण समितिक महासचिव रहीस अहमद सिद्दीकी जानकारी देलनि। आइ पहिल दिन नेपालगंजक फुलटेकरा, धम्बोजी आ जोलहन पुरवा सँ निकलल हुसैनी जुलूस त्रिभुवन चौक में पहुंच क आइ राति 9 बजे मिलान केने छल। तहिना मोहम्मद 6 तारीख अर्थात काल्हि मेहदी जुलूस निकालय के तैयारी भ रहल महासचिव सिद्दीकी बतौलनि। इराकक करबला में शहादत प्राप्त कयने हजरत इमामे हुसैन के स्मरण में प्रत्येक वर्ष मुस्लिम धर्मावलम्बी सब मुहर्रम पाबनि मनबैत अछि। एहि बीच इस्लामी नया साल 1433 हजरी मुहर्रम पाबनि प्रचार प्रसार कर आइ नेपालगंज में मोटरसाइकिल रैली समेत निकालने छल। नेपाली कांग्रेस पूर्व सहमति अनुसार 6500 सँ बेसी लड़ाकू के समायोजन कर नहि मिलत स्पष्ट केलक अछि। कांग्रेस पदाधिकारी सभक आइ बैसल बैसार सँ लड़ाकू समायोजन संख्या बढ़ाब नहि सकय के निष्कर्ष निकालने अछि। माओवादी अध्यक्ष पुष्पकमल दाहाल प्रचण्ड काल्हि शिविर भ्रमण के क्रम में समायोजन संख्या 9000 पहुंचाब सकबाक अभिव्यक्ति देने प्रति कांग्रेस आपत्ति जनौलक अछि। दाहालक ओहन अभिव्यक्ति सँ शंका पैदा भेल बैसारक निष्कर्ष रहल अछि। बैसारक बाद नेता अर्जुन नरसिंह केसी कहलनि जे कार्तिक 15 गते के सहमति अनुसार सुरक्षा निकाय के मापदंड अनुसार लड़ाकू के समायोजन होबय पड़त विषय में कांग्रेस दृढ़ रहल अछि। अहिना कांग्रेस संविधान सभाक म्याद के विषय में सर्वोच्च अदालत कयने फैसला के सकारात्मक कहने अछि। सर्वोच्च के फैसला के विरोध केनाइ औचित्य नहि रहल कहैत बढ़ाओल गेल 6 महीना भीतर संविधान निर्माण में अग्रसर होबय दल सब संग कांग्रेस आग्रह केलक अछि। राज्य पुनर्संरचना संग समन्वय क काम कर नरहरि आचार्य के नेतृत्व में समिति सेहो गठन कयल गेल अछि। प्रधानमंत्री बाबूराम भट्टराई संग आइ भिनसर भेल भेट में सेहो कांग्रेस सभापति सुशील कोइराला समायोजन के संख्या बढ़ाब नहि मिलत बतौने छलथि। एकीकृत नेकपा माओवादीक मोहन वैद्य पक्ष भारतीय माओवादीक नेता मोलाजुला कोटेश्वर राव किशनजी के हत्याक विरोध केलक अछि। माओवादी लेटर पैड प्रयोग क वरिष्ठ उपाध्यक्ष मोहन वैद्य किरण आ महासचिव राम बहादुर थापा बादल आइ जारी केने विज्ञप्ति में किशनजी के भारतीय सुरक्षा बल गिरफ्तार क हत्या केने कहैत विरोध कयल गेल अछि। आत्मसमर्पण करब अस्वीकार केला बाद कथित मुठभेड़ के नाम में हत्या कयल गेल कहैत विज्ञप्ति में एहन मुठभेड़ के नाम में कयल गेल हत्या के घोर भर्त्सना एवं निंदा कयल गेल अछि। वैद्य पक्ष स्वतंत्र छानबीन आयोग गठन क अपराधी के कार्रवाई कर भारतक केंद्र आ पश्चिम बंगाल सरकार संग मांग केने अछि। किशनजी के निधन सँ पूरा भारत के कम्युनिस्ट आंदोलन के पैघ क्षति भेल कहैत विज्ञप्ति में भारतीय कम्युनिस्ट पार्टी माओवादी प्रति ऐक्यबद्धता जनौलक अछि। नेपाल भ्रष्टाचार कर के देश के 154 नंबर में पड़ल अछि। ट्रांसपेरेंसी इंटरनेशनल के प्रतिवेदन अनुसार भ्रष्टाचारी के नंबर में बीतल वर्ष एहि बेर और ऊपर रहल अछि। बीतल वर्ष 146 स्थान में रहल नेपाल सरकार भ्रष्टाचार नियंत्रण कर असफल भेल सार्वजनिक साधन के दुरुपयोग बढ़ल सहितक प्रतिवेदन में उल्लेख कयल गेल अछि। सरकारी निकाय सब जनता प्रति जिम्मेवारी नहि भेल कहैत एहिसँ आर्थिक स्थायित्व प्राप्त नहि भेल उल्लेख रहल अछि। 183 देश में से नेपाल 154 स्थान में अछि त सबसँ बेसी भ्रष्ट में सोमालिया, उत्तर कोरिया आ म्यांमार रहल अछि। तहिना सबसँ कम भ्रष्ट में न्यूजीलैंड रहल बताओल गेल अछि। बेल्जियम में आयोजना भेल जूनियर टॉप मॉडल 2011 में नेपाली रोशनी फॉरबैक्स फाइनल में प्रवेश केलक अछि। प्रत्येक वर्ष सम्पन्न होबयवला ओ कार्यक्रम में प्रारंभिक चरण में सहभागी भेल 1400 सहभागी सबसँ चुनि क 150 गोटे के मात्रे सहभागी कराबय के प्रावधान अंतर्गत वो छठम नंबर में चुनायल छथि। सेमीफाइनल सँ 26 गोटे के फाइनल के लेल छानल गेल अछि। निर्णायक मंडल आ सार्वजनिक वोट सँ सहभागी सबके विजेता घोषणा कैल जायत बताओल गेल अछि। आगामी दिसंबर 3 तारीख में बेल्जियम के सालरुबा नामक स्थान में होबय जा रहल फाइनल में 26 गोटे में सँ प्रथम, द्वितीय आ तृतीय छानल जायत। माओवादी संसदीय दलक प्रमुख सचेतक देव गुरूङ अंतिम बेर संविधानक म्याद 6 महीना बढ़ावा के देने सर्वोच्च अदालतक फैसला के पुनरावलोकन कर परत बतौने अछि। रिपोर्टर्स क्लब नेपाल आइ आजना केने साक्षात्कार में गुरूङ संसद के क्षेत्राधिकार के विस्थापित कर के हिसाब सँ सर्वोच्चक फैसला आयल कहैत एहि के पुनरावलोकन करबा सरकार के तत्काल पहल कर परत ध्यान रखलनि। राष्ट्रीय सहमति के सरकार गठनक आवश्यकता रहल कहैत गुरूङ सरकार गठन भेल समय भेल 4 बुंदे समझौता, भारत संघ के विपा समझौता सहितक राष्ट्रीयता विरोधी समझौता के सच्या क आगू बढ़ल जात प्रधानमंत्री डाक्टर बाबूराम भट्टराई के नेतृत्व में सेहो राष्ट्रीय सहमति के सरकार गठन होब सकैत अछि बतौलनि। वो यह समझौता के कारण भट्टराई नेतृत्व के विषय कठिन भेल दावी समेत कयलनि। जनकपुर चुरोट कारखानाक मजदूर सब आइ 3 घंटा धरना देलक अछि। पूर्व घोषित कार्यक्रम अनुसार जनकपुर चुरोट कारखाना लिमिटेड के मजदूर सब जिला प्रशासन कार्यालय धनुषा में आइ 3 घंटा धरना देलक अछि। आइ करीब भिनसर 11 बजे से 2 बजे धरि धरना देने बताओल गेल अछि। धरना देबऽ सँ पहिने मजदूर सब जुलूस सहित नगरक विभिन्न भागक परिक्रमा करैत जिला प्रशासन कार्यालय पहुंचल छल। एहिसँ आगू ओ सब 1 घंटा आ ओकर बाद 2 घंटा करैत समय बढ़बैत धरना दैत आबि रहल छल। आब काल्हि 4 घंटा धरना देल जायत एक मजदूर जानकारी देलक अछि। बंद रहल फैक्ट्री के संचालन, कर्मचारी सबके बाकी बक्यौता रहल दरमाहा देबऽ के सहितक विभिन्न मांग रखैत मजदूर संगठन धरना देने बताओल गेल अछि। शीघ्र मांग पूरा नहि भेल तऽ बाद में धरना के समय बढ़ावा के आ ओहू सँ नहि हैत तऽ आओर सशक्त कार्यक्रम सब करऽ के मजदूर संगठन चेतावनी समेत देने अछि। आइ 24वां विश्व एड्स दिवस नेपाल में सेहो विविध कार्यक्रम क मनाओल गेल अछि। एड्स दिवस के अवसर में स्वास्थ्य मंत्रालय तथा एड्स के रोकथाम तथा जनचेतना अभिवृद्धि के क्षेत्र में कार्यरत संघ संस्था राजधानी सहित देशभरि विविध कार्यक्रम के आयोजना केने छलैक। असुरक्षित यौन संपर्क के माध्यम से पसरऽ वाला एड्स रोग सँ विश्वभरि लाखों आदमी प्रभावित भेल अछि तऽ हजारों के जान गेल अछि। विश्व स्वास्थ्य संगठन के अनुसार विश्वभरि 3 करोड़ 40 लाख आदमी एहि रोग सँ प्रभावित रहल अछि। नेपाल में प्रत्येक वर्ष 405 हजार के संख्या में एड्स संक्रमित सबके मृत्यु भऽ रहल अछि। सरकारी तथ्यांक अनुसार नेपाल में प्रत्येक दिन सरदर 6 आदमी के एचआईवी एड्स रोग के संक्रमण भऽ रहल अछि। सन् 2000 के तथ्यांक अनुसार हाल देशभरि 55,625 आदमी एचआईवी एड्स रोग के संक्रमण से प्रभावित रहल अछि। राष्ट्रीय एड्स तथा यौन रोग नियंत्रण केंद्र के महानिर्देशक डाक्टर रमेश कुमार खरेल रोगी सबके संख्या में घटी बढ़ी भऽ रहल दावा केने छथि। मुदा एखन धरि एचआईवी एड्स संक्रमण भेल व्यक्ति के पूर्ण रूप में ठीक करऽ वाला दवाई के पता लागल नहि सकल अछि। प्रधानमन्त्री डाक्टर बाबूराम भट्टराई आ नेपाली कांग्रेसक सभापति सुशील कोइराला बीच आइ भेटवार्ता भेल छल। सभापति कोइराला के भेट कर प्रधानमन्त्री भट्टराई कोइराला निवास महाराजगंज पहुंचल छलथि। करीब आधा घंटा धरि भेल भेट में पछिलका राजनीतिक अवस्था आ 7 बुंदे सहमति के कार्यान्वयन में भऽ रहल प्रगति के विषय में विमर्श भेल प्रधानमंत्री के निजी सचिवालय जनौने अछि। स्रोतक अनुसार प्रधानमन्त्री भट्टराई सभापति कोइराला संग समायोजन होवला लड़ाकू के संख्या बढ़ा के विषय में लचकता अपनाब प्रस्ताव केने छलथि। दल सब बीच भेल सहमति सँ बेसी संख्या में लड़ाकू सब समायोजन के विकल्प देबाक बाद प्रधानमंत्री काल्हि मात्रे शिविर भ्रमण के क्रम में दलीय सहमति में संख्या बढ़ावा सकबाक में अपने विश्वस्त रहल कहने छलथि। 7 बुंदे सहमति में 6,500 लड़ाकू के मात्रे समायोजन कर के उल्लेख भेलाक बादो वर्गीकरण के क्रम में करीब 10,000 समायोजन में जाय के इच्छा जाहिर केने बताओल गेल अछि। तहिना भेट में प्रधानमंत्री भट्टराई अपने नेतृत्व में राष्ट्रीय सहमति के सरकार बनाव के पहल कर सभापति कोइराला संग प्रस्ताव केने बुझ में आयल अछि। धनुषा जिल्ला के रघुनाथपुर 4 स्थित श्री फकीर चंद्र उच्च माध्यमिक विद्यालय बरकुवरबा में नियमित प्रधानाध्यापक के विवाद के कारण विद्यार्थी सब द्वारा विद्यालय में लगाओल गेल ताला खुजल अछि। नियमित प्रधानाध्यापक के जिम्मेवारी पौने बैजू कुमार शाह के विरोध भेलाक बाद विद्यार्थी सब तालाबंदी केने छल। अपना सबके भ्रष्ट प्रधानाध्यापक नहीं चाही कहैत विद्यार्थी सब विरोध करैत सोमदिन तालाबंदी केने छलैक। राजनीतिक चहल खेल के आधार में शाह निमित्त के जिम्मेवारी पौने आ अघन 9 गते अन्य विद्यालय सब में कक्षा 9 आ 10 के स्वास्थ्य तथा शारीरिक शिक्षा विषय के परीक्षा 1 बजे से संचालन केने छल। मुदा वो क्षेत्रक अन्य विद्यालय सब में भिनसर 10 बजे से परीक्षा भेलाक बाद प्रश्न पत्र बाहर भेल कहैत विद्यार्थी सब परीक्षा रद्द क नया प्रश्न पत्र के मांग केला पर व्यवस्था केने विद्यार्थी सबके उपराग रहल अछि। विद्यालय के तत्कालीन प्रधानाध्यापक बेचन शाह निमित्त के जिम्मेवारी मिथिलेश मंडल के जिम्मेवारी देल गेल छल। ओ विद्यालय में बीतल 6 वर्ष से विद्यालय व्यवस्थापन समिति गठन नहीं भेला सँ श्री फकीर चंद्र उच्च माध्यमिक विद्यालय बरकुरबा में निमित्त प्रधानाध्यापक के लेल विवाद और बढ़ैत जा रहल अछि। राजनीतिक चल खेल के कारणे 2062 साल से व्यवस्थापन समिति गठन होब नहीं सकल। ओहि विद्यालय में किछु दिन पहिने विद्यालय के तत्कालीन प्रधानाध्यापक बेचन शाह उमेर हद के कारणे अवकाश भेलाक बाद शाह विद्यालय के अंग्रेजी शिक्षक मिथिलेश मंडल के निमित्त प्रधानाध्यापक के जिम्मेवारी देने छल। मुदा जिला शिक्षा कार्यालय धनुषा मंडल के निमित्त के जिम्मा देनाइ अवैधानिक भेल कहैत वो जिम्मा बैजू प्रसाद शाह के देलाक बाद विद्यालय में विवाद बढ़ल अछि। विद्यार्थी सब शाह के विरोध करैत मंडल के निमित्त प्रधानाध्यापक के रूप में राखऽ के मांग केने अछि। आब तापक्रम। एखन जनकपुर के तापक्रम 25 डिग्री सेल्सियस रहल अछि। एखनुका प्रमुख समाचार एक बेर फेर सँ। किसान उद्योगपति बीच आइ भेल वार्ता सेहो बिना निष्कर्ष सम्पन्न। सोनक मोल केलक नया रिकॉर्ड कायम। विवाहक सीजन में समेत उत्साहजनक कारोबार होब नहीं सकल। समाज जनसंख्या नहीं बढ़त कांग्रेसक बैसारक निर्णय। नेपाल भ्रष्ट के 154 नंबर पर। मुस्लिम धर्मावलंबी सबक महान पावन यादगार हुसैन मोहम्मद आइ से शुरू। एक संग जानकी समाचार एतै सम्पन्न होइत अछि। समाचारक दोसर बुलेटिन के संग काल्हि उपस्थित रहबेटा करब। ताधरि सुनैत रही जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज। नमस्कार। अरे भाई की सुनू, पल पल के खबर घर बैसल सुनू। जानकी सदखन अहीं सबके अछि, मन माफिक अपन बात ऐसा सुनू। जानकी सदखन अहीं सबके अछि, मन माफिक अपन बात ऐसा सुनू। सुनू सुनू मिथिलांचलक गर्व जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज।